चल ना, चल ना घरे। नहि, चल हम ना। एते ठीक छी, हम नहि चल जेबै। ना। हम एते सुतब। चल ना घरे। हम एते सुतब। चल ना, चल ना घरे। नहि, हम एते सुतब। चल ना, वही सुति रहे, चल। नहि नहि, हम एते सुतब, हमर चल ना। जैकेट फाटि जायत। चल ना घरे। हमरा नहि कुछ होत, हम बहरे में सुतै छी सब दिना। चल ना, चल ना नहि, हम घरे। एते ठीक छी। दूर भाइ, चल ना। एते ठीक छी। आवाज कहै छी चल लागि त हमरा- बाटी चोटे नहि त ओए, एते- चल घरे, चल चल सुत, चल चल ओहि बरंडा पर जा, चल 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 चोर नहीं त। आइ जाइ छी सारके घरे, मछली भात खिएतै कि छाँट खिएतै, कथी खिएतै से ठेकान न है। कहियो कहियो कथी खियाएब, कथी खियाएब, कथू नहि खिबी, सब दिन भुखले राखि दै है। हमरा तऽ दुख दुख धऽ कऽ दऽ दैत रहै। एहन एहन साड़ी करिया धुथुर से अन्हारमे जाइ छी तऽ हमरा बड़ डर होइए। एक दिना देखलियै एकरा चौरीमे बैठल, हम कहलियै भूत है, हम भगली तते कसि कऽ, तऽ कहै पहुना छा, पहुना छा। एहन एहन दुख दैए। आइ जाइ छी एकरा घरे, कथी खिबियै आ उएह खयबै। जाइ छी एकरा घर। अरे सर, केहन केहन ठाममे घर है सर, डाँटो टूटि गेल। ई सार करिया घर कहै छी सीढ़ी बनो, सार कथू नहि बनबे। रे करिया सार रे, रे बहरा निकल न रे। बाही चल तम जब ये घर में भैजो कथू घट जाए सार पहुना तभे भैजो के चलि अबै छै। तऽ हमरा की मालूम कहिया घटियो नहि घटियो करिकबा सार। भैजो हमरा घर में अभी सब कथू घट गेल है। सार हम जहिया नहि उसे चाउर है, घटि नहि जाए। दालि है, नहि आटा है, नहि गहूम है, कथू न है। ई सर कथी पुलिस तोरा के खाय वर्दी लागी लगा दिया? कथी वही रे कमाई कथी नहीं होई होई है? कथी होई पुलिस के वर्दी जगह? कलंक छे तू। कथी कलंक छी? रे खिएबे पिएबे एगो पहुना छियौ। रे भैजो नहीं तन रे, दोसर के पहुना रही त भैजो सार के देबे करी हम है। देबो आ की? तू कथी के कथी पहुना लेबे? छा? कथी लेबे? भूजल भात खैबे कि चना खैबे कि पानकिंग खैबे कि अमृत प्लस कि दतमंजन लेबे, बोल। ओहि दिना जे गंजी जे देला ओहो तऽ बहै जो मुँह रहे बहै जो काटि देने, आ हम जे पेरली तऽ बहै जो के हमरा छोटे भऽ गेल, तऽ ओहि दुआरे हम छोड़ि देली बात। बजै छै लाज नहि होय, ओहो तऽ दऽ देलियौ। तोरा जैसन निकम्मा सार के कथी देतौ, कोन गाँव में देतौ? मुँह कान केहन लगै सुग्गर जैसन, देख हिंगा देख मुँह पर। पैचो मुँह कान सुगर जकाँ लगी तब तऽ पैचो हमरे घरे चाट अइलेगा ना। देख कपार में। कहिया अइलेगा हमरा घरे चाटत? कपार में केना सटि गेलै सुग्गर जैसन सुग्गर। सर सर सफाई से जे रहतौ तऽ पैचो के सर सफाई रहै ना है सर सफाई। कहूँ सर सफाई? अब केना, अब केना ठंडी महीना है, अब केना सर सफाई रहतै? घर में किनको फर्क न है, हम तोरा घरे नहीं खेबो। नहीं नहीं खेबो। खेबो तो जहिया रहतो सामान सब घर में के कथू घटल तऽ हमरा तहिया की चलि मालूम औतो। कहिया घटलो नहीं घटलो। कमाई नाम ने कोरी फूटि गेलो, एगो पहुना के पोसबे तऽ कथी भऽ जेतौ? भरि गाम में तऽ नामो तऽ चलतो पोस पहुना। बस जब तू भिखमंगा पहुना छे ओहिके मतलब तऽ बस गामे गामे घूमि के चटै छे, अपना घर में नहीं जुड़ी हो तऽ दोसर के घर में हुलकल घूरी छे। रे सार रे, केनको माया नहीं लगी हो, केहन छे निर्दय रे। रे पहुना के तऽ गोर धऽ कऽ पी ले ही रे करिकबा। रे केहन दरिदर भऽ गेले रे कसाई रे मलेच्छ। ले तोरा घर में नहीं रहबो, हम जाइ छियौ आब, ने खैबो अपने खैहे। केहनो है तऽ पहुने है, कथी करिए, माया लागि जाइ है आब तऽ, केहनो है तऽ पहुने है, है ने? ओ यानी सुना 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 सुना। कथी कहै छे? चल चल घरे, कनी नून मिरचाई के चटनी है। आब ओ- चल ना, चल ना। नहीं बसिया देबो। भात ही रह गेल आ नून मिरचाई के चटनी ही रह गेल, चल ना खाली है। आइ एतै सुतबो। दो चल ना घर में सुतबा। एतै सुतबो। दुर्गा चल नहीं जेबे त नहीं चल। एतै सुतबो। सुतबो हे भाग किछो नहीं त हम जाइ छी घर में। ओ कथी कहतै गाम समाज के लोक सब जे पहुना आयल छलैया ओकरा भगा देलकै, ओकरा नहि रखलकै। गाँव गाँव समाजमे तऽ हमरो इज्जत प्रतिष्ठा हब, आब हम कथी करू? ओकरा जाइ छी लेबे करै छी। कम कम से कम नहि खतै तऽ कमतीमे सुतबो तऽ करतै ने। या आटाके हमर बरण्डावला घर हब, नहि सुततै तऽ खयबो नहि करतै। चल ओकरा जाइ छी हम बुलबै छी। चल ना घरे। नहि। चल ना, चल ना घरे। हमरा नहि कुछो होत, हम अत्ते सुतबै। चल ना घरे। हम चल ना। घरमे वही नहि जेबै बरंडा पर सुतऽ। सुते नहीं, नहीं खैबा तऽ कमती में सुतो रही। चल। नहीं नहीं, हम ठीक है, हम अतऽ ए चल ना, ठंडी है। नहीं ए, कुछ जाड़ा होइए। के महीना है। हमरा नहीं कुछ, हम अत्ते सुतब। ई जो पहुना के केना छोड़ दी हम? चल ना, चल ना घरे। नहि, चल हम ना। अत्ते ठीक छी, हम नहीं चल जेबै। ना। हम अत्ते चल सुतब। ना घरे। हम अत्ते सुतब। चल ना, चल ना घरे। नहीं, हम अत्ते सुतब। चल ना वही सुत रही, चल। नहीं नहीं, हम अत्ते सुतब, हमर चल ना। जैकेट फाटि जायत। चल ना, चल ना नहीं, हम घरे। अत्ते ठीक छी। दूर भाई, चल ना। अत्ते ठीक छी। आवाज कहै छी चल लागि तऽ हमरा- बाटी चोटे नहि तऽ ओए, चल घरे, चल चल सुत, चल चल ओहि बरंडा पर जा। चल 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 ना चोर नहीं तो तेरी के जो सार सुतो ये मर जो भाई चो हम जाइ छी घर में बात जो तो भाई चो नहीं तो बात जो। अतै सुतबो रे करिया रे, अतै सुतबो। नीक आ उत्कृष्ट कंप्यूटर्स लैपटॉप खरीदऽ चाहै छी तऽ भरोसा के एकमात्र नाम पिक्सेल इन्फोसिस। जी हाँ, पिक्सेल इन्फोसिस, जतऽ विभिन्न प्रकारक computers, laptop, desktop, printer, photocopy machine, projector इत्यादि सब बाजार से सस्ता मूल्य में भेटैत छै। हरेक प्रकारक IT सामग्री सभक थोक तथा खुदरा विक्रेता पिक्सेल इन्फोसिस, जतऽ नेटवर्किंग संबंधी संपूर्ण काम कयल जाइत अछि। ओतबे नहि, एतऽ उच्च प्रविधि के सीसीटीवी कैमरा सेहो भेटैत अछि आ हँ, सीसीटीवी अहाँ के गांव घर कतौ भी जाकऽ जड़ान सेहो कऽ देत। टेली आ आईआरडी में आबद्ध भेल सरल बिलिंग के अधिकृत विक्रेता सेहो छै। विभिन्न प्रकारक computers, laptop, photocopy machine engineer द्वारा मरम्मत 100% गारंटी के साथ कयल जाइत अछि। संपर्क पिक्सेल इन्फोसिस प्राली, बंसी चौक, जनकपुर धाम 9, प्रोपराइटर अकुल प्रसाद शाह। संपर्क नंबर 98 5 40 27 0 65 आ 98 0 16 27 0 65।